आइए। गांव घर के मौगी मर्दाबा सब बकरी 1000 खोल लैया आ धान खेत में छोड़ दैया धान खाइ ले। आय लोक सबके एको रति शरम विचार नहि होइ छै। देखे जा, देखे जा, देखे जा। आय एतबे दूर घुरियाइत रहे बकरी सब, एतबे दूर, एतबे दूर। आय जाहि दिन ई अपना आँखि से पकड़ा गेलै ने ताहि दिन तऽ सोझे घुट्ठी छोड़ा देबै हम, बकरी के घुट्ठी छोड़ा देबै। आय ये दाए देख जा, देख जा, आड़ि पर चढ़ि रहल यऽ बकरी। आय शरम विचार नहि होइ छै, बकरी के खोलि के छोड़ि देलक, अपने गाछी वृक्षी में रहल गाछ पर चढ़ै। आय एतुका लोक सबके नहि कुछ कहै छै से बुझै है। आय एक तऽ एहि बेर धान नहि भेलै पानि के वजह से। आय पानिए नहि बरसि रहल छै तऽ की धान हेतै। आ देखै छ, आ ताहिके कारण पूरा खेतमे देख खाली खर भऽ गेलै, खर भऽ गेलै। सब धान जे बियान करतै सब धानके चापि देलकै, बियान नहि कऽ पाबै है धान सब। आँय चाहै छी हेतै तऽ बोर्डिंगे से पटाके आ पानि लगा देबै एक अछार, आ तकर बाद खर मरैवला दबाइए छीट देबै, ठीक रहतै। एते जे कमायब तऽ हमरा पारे नहि लागत, पारे नहि लागत। केहन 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 समय जुग चलि एलै से नहि कहि। ये छतरपुर वाली कोई भनभना रहल है ये। हाँ ये। माय माय डर लागैया। ई ने हो जे पकड़ा जाए। हम करिए भैया सब धान के धांगी धांगी कऽ देने ये। आँय? बाप ई धान खेत में उल जाइया बकरी के लऽ कऽ, नुका जाओ, नुका। अपने रहैया कतौ, बकरी रहैया कतौ। आहि रौ तोरी बहिन, ई के है मौगी रे बाई? आँय? छपकुनिया काटने है धान खेत में। अरे बाई हमरा तऽ बुझाइ है हरियरी काटे लए आयल छलै, हरियरी काटे लए आयल छलै। एकरा चोटा पकड़े दे पहिले, चोट पकड़। भाग रे ये ले छतरपुर वाली, भागो नहीं ये, ये भागो नहीं ये, भागो my. तोरा सबके की होय बे शरम विचार। आय आय तारा गाय गाय मोटी मौगी सब रुक। आय आइए तऽ हम तोरा सबके हम देखाबै छी। खा खा रा ये मोटी मौगी, ये ये मौगी तोरा हमरा धान खेत में की करे लए गेल छली? धान खेत में की करे छली की? हम अहाँ सबके धान खेत में एहि दुआरे नुकायल छली है कि हम अरे तोरी बहिन बामापुर वालिया है ये अहाँ के सुझाय नहि दै है, आँख में मोतिया बिन धोले रखा कि कोर फूट के रखा दे। अरे तामस में एते ने चलि एलियै ने लोक के चिन्ह नहि पाबै छी हम। जखन जे हमर बीपी हाई भऽ जाय तखन जे हम तऽ लोक के नहि चिन्हब। हाँ, एगो बात बताउ, अहाँ धान खेत में की करै छलियै? अहाँ के बताबै छी ना, अरे लोन वाला जे है ना से पाई लेवे ला हमरा सबके खोज रहल है। हाँ। ताहि दुआरे हम सब धान खेत में नुका गेल छी। अरे तोरी बहिन, हाँ। लोन वाला के डर से ये? ले आउ ना। आ ये लोन वाला के डर से? हाँ। बुझ, आ ये के है? ई ला छतरपुर वाली। ओ आये भाई, ओ भाई, ये रे भाई, भाई शरम विचार नहीं होइ छौ। है हिनकर कोनो घास उस काटे छलियै ना, हम तऽ नुकायल छलियै खेत में। घास कटू आ नहीं कटू, हाँ, एकर अथी लाभ धाक नहीं होइ है। आइए ग्रुप उठबैत काल में उठा लै छियै आ भरैत काल में धान खेत में जाके नुकाइ छियै। हाँ। अब कथी करियै, 2 हाँ। महीना से किस्ती नहि भरलियै। बिना यहाँ मतलब सोच के अहाँ हमरा जाना सबके मारलो। तऽ देथिन तऽ 2000 रुपया ही ने देथिन ना, किस्ती भरि दै। कथी के हमरा से कहलू कहियो से हम अहाँके दऽ दू? बजरा हम खसा अहाँके देबै। से छी। आइ बजर खसा रकमा धरा देबै। साँय कहै छी, तोहर कहाँ? बहिन। अखन ते अहाँ ससुर के फोन करै छी, रुकू। गिदे, गिदे। अखन ते बजाबै छी। नहीं, नहीं, नहीं। आइ, तोहर नहीं, भाई, हैया रुकू। बजा के तब अहाँके बेइज्जती करबै। ये दीदी। अब की होता है? अब तो भंडा फूट जेतै। भंडा फूट जेतै तऽ ससुरबो बढ़िया से बात कहतै। हाँ। हाँ। बाप रे, कतऽ नहीं करथिन फोन ना? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, आबा। हाँ, हाँ, ठीक, हाँ, हमरा खेते पर हौ। हाँ, हम चुने लाल बजै छियै। हाँ, ठीक है, जल्दी आबा, जल्दी। हम अतै तोरा पुतहु के घेर के रखने छियै। आबा। एक नंबर के दोगला कुटला आबा। है। हाँ? आबैया। हिनका पेट में बात आबैया। नहीं पहुंचैया। तोरी बहिन। भागू, भागू। हाँ? कतऽ भागबै यहाँ से? कतऽ भागबै? आबै दियौ, तकर बाद हम अहाँ ससुर के कहै छी। हाँ? तोरी माई। उठा के ग्रुप ल टीवी या सी फ्रिज लगबैत काल में होइया। हाँ? आ भरैत काल में अथी कर। तऽ हिनका कहला करे जा फोटो ऐसे जेना काची बुझाइ छै। छुटी, हाँ? एहे गुरु बड़ा सर छथिन तेनते। गुरु बड़ा सर रही नहीं रही, हमरा धान खेत में किया पैसलो? किया अरे पैसलो? हम सब एक तऽ नुका पानि के वजह से धान नहीं भऽ रहल या। हाँ? बियान जे धान करतै से बियान नहीं केलक तऽ अखन तक। बियान करे न करे हमरा सबके कथी लए सुनाबै छथिन? डाँड़ कथी लए तोड़ि दै छै धान के? धान के डाँड़ अरे हम देबै सब बियान कोनो करतै कुछो तऽ नहि यौ। करै छलियै, खेतमे नुकायल छलियै, कोनो का? नहि करै छलियै। सोझे धके। बात करैया हमरा लग बात, धान काटैया। अब तो बुढ़बा हमर अइतै तऽ यहाँ पर बाप से रे, भागू ना, बेइज्जती भागू तऽ ना। करबे करत आ बुढ़बा के 10 गो बात हमरा कहत बुढ़बा 10। आबै दहक पहिले, तकर बाद तोरा सबके बतबै छिया, तब बतबै छिया।